एकटा रहथि गोनू झा। ओ बड़ पैघ चतुर आओर विद्वान छलाह। एक राति गोनू झा अपन घरमे सुतल रहथि। अचानक हुनकर नींद खुजि गेलनि। हुनका आभास भेलनि जे बाहर केओ अइ। ओ आपसमे धीरे-धीरे बात कऽ रहल छल। घड़ी दिस नजर देलनि तऽ रातिके 2 बाजि रहल छल। ओ बिछाओनसँ उठि कऽ दरवाजा तक एलथि आओर कान लगा कऽ सुनला पर बाहर चोरके आभास भेलनि। ओ सोचला जे अन्दरसँ हल्ला करब तऽ चोर भागि जायत आओर यदि हम बाहर जाइ छी तऽ चोर हमरा पर अकेले जानि लाठीसँ प्रहार कऽ सकैए, किएक तऽ ओ 3-4 टा बुझना जाइ छलनि। ओ अपन बुद्धि लगा कऽ सोचला, फेर ओछाओन पर आबि गेला और अपन कनिया के उठा कऽ कहलखिन, ये उठू ने, अहाँसँ किछु जरूरी बात करबाक अछि। कनिया आँखि मिरैत उठलनि और कहलखिन, बाजू, की जरूरी बात करऽ के अछि? एते राति कऽ हमरा किया उठेलहुँ? गोनू झा कहलखिन, हे, हमरा मनमे एकटा बात आयल अछि जे अगर हमर पहिल बेटा होयत तऽ ओकर नाम सोनू राखब। कनिया तमसा कऽ कहलखिन, इएह जरूरी बात छल जे हमरा नींदसँ जगा देलहुँ। जखन बेटा होयत तहन देखल जेतैक, एखन सुति जाउ। फेर गोनू झा कहलनि, सुनू, ई बड्ड जरूरी बात छै। हमर दोसर बेटा होयत तेकर नाम मोनू राखब। हुनकर कनिया सेहो बड़ समझदार छलखिन। ओ सोचलनि जे गोनू झा के मनमे जरूर किछु बात छै, ओना नहि तऽ ई हमरा नहि कहितथि, एना उठबितथि। ओ कहलखिन, आओर किछु बात अछि तऽ कहू। गोनू झा कहलखिन, हँ, यदि हमर तेसर बेटा होयत तऽ ओकर नाम गोपाल राखब। हुनकर कनिया कहऽ लगलखिन, ठीक छै। बाहर चोर सब तमसा रहल छल जे ओ सब सोचै छल जे कखन ई सब सुतता जे हम अपन चोरी करब। हुनकर कनिया कहलखिन, तखन आगा की करबै से कहू। गोनू झा कहलखिन, तखन आगा कहबै, हौ सोनू, हौ मोनू, हौ गोपाल, जागह जागह, घरमे चोर आयल छह। ई बात ओ बार बार दोहराबऽ लगला आ जोर जोरसँ बाजऽ लगला। ई बात सुनि कऽ हुनकर पड़ोसी, जकर नाम सोनू, मोनू आओर गोपाल रहै, सब दौड़ कऽ आयल और बाहर चोर के देखलक। ओ सब मिल कऽ चोरी के पकड़ि लेलक। तें गोनू झा के बुद्धि सँ सब चोर पकड़ा गेल।